काम दहन के देखि गौरी ततेक अचंभित भऽ गेलीह जे हुनका मुँह सँ मात्र शिव-शिव निकलऽ लागल। ओ दिन-राति मात्र शिव के नाम जपऽ लगलीह आ मोन मे संकल्प कऽ लेलनि जे शिव के पति रूप मे प्राप्त करब। एहि लेल एक दिन देवर्षि सँ जखन भेंट भेल तऽ ओ जिज्ञासा केलनि जे हमरा महादेव कोना भेटताह? नारद कहलनि, महादेव ककरो समक्ष नहि आबैत छथि। जँ हुनका प्राप्त करबाक हुअए तँ तपस्या सँ प्राप्त करय पड़त। ई सुनि गौरी अपन सखी सभकेँ कहलनि जे जाउ, हमर माता-पिताकेँ समाद दऽ दियौ जे हम महादेवकेँ पति रूपमे प्राप्त करऽ लेल तपस्या कऽ रहल छी। ई समाद सुनि हिमालय तँ आज्ञा दऽ देलनि मुदा मैना दुखी भऽ कऽ गौरीकेँ बुझाबऽ लगलखिन जे अहाँकेँ कोन कमी अछि, किएक एतेक कठोर तप करब? मुदा गौरी नहि मानलनि आ हिमालयक सबसँ ऊँच चोटी पर जा कऽ कठोर तप केनाइ शुरू केलनि। गर्मी मे अपन चारू दिस आगि पजारि कऽ सूर्य दिस तकैत शिव-शिव करथि। बसात मे पानि मे भीजथि, मात्र बेलपत्र खा कऽ रहथि। हुनका हठयोग सँ हुनकर देह सँ ताप निकलऽ लागल तँ हिमालय पर वास करयवला अन्य ऋषि-मुनि नारद केँ संग कऽ कऽ महादेवक शरण मे गेलाह आ हुनका सँ गौरीक मनोकामना पूर्ण कऽ देबाक विनती करऽ लगलाह। तखन महादेव वृद्ध मुनिक भेष धऽ कऽ गौरी लग गेलाह आ गौरी केँ हुनकर इच्छित मनोकामना पुछलखिन। जखन गौरी कहलखिन जे हम महादेवक पतिक रूप मे वरण करय चाहैत छी तँ महादेव हुनका बहुत बुझौलनि जे अहाँ एतेक सुन्दर कोमल सम्पन्न युवती भऽ कऽ ओहन बूढ़ भिखारी कुरूप महादेवक लेल किएक एतेक तपस्या कऽ रहल छी। तखन गौरी हुनका बहुत तरहें बुझौबैत कहलखिन जे अहाँ तखन महादेव केँ नहि जानैत छियनि। ओ तँ देवाधिदेव छथि। सबटा ज्ञान, रूप, धन, वैभव हुनके मे वास करैत अछि। हुनका सँ बढ़ि कऽ के? ई सुनि महादेव अति सुन्दर रूप धारण कऽ लेलनि आ गौरी केँ कहलखिन, तखन कैलाश चलू। ओतहि दुनू गोटा विवाह करब। गौरी हुनका प्रणाम करैत निवेदन केलनि जे जँ अहाँ हमरा सँ प्रसन्न छी तँ कैलाश जाउ आ ओतय सँ हमर माता-पिता लग विधिवत कोनो विशिष्ट लोक के माध्यम सँ कथा पठाउ जाहि सँ हमर माता-पिता के मन मे संतोष हेतनि जे हुनकर बेटी सुठाम जा रहल छनि। गौरीक बात मानि महादेव कैलाश चलि गेलाह आ गौरी अपन पितागृह अयलीह। गौरीक तपस्या सफल भेल जानि माता-पिता प्रसन्न भेलाह। कैलाश पहुँचि कऽ महादेव सप्तऋषि आ नारद केँ हिमालयक ओतऽ विवाहक प्रस्ताव लऽ कऽ पठेलनि। मनायन केँ हर्षक कोनो ओर ने छोर। दुनू प्राणी आनन्दक नोर सँ भीजल छथि आ अपन स्वीकृति सहर्ष दऽ देलनि। हुनकर स्वीकृति पाबि कैलाश पर बरियाती जेबाक तैयारी शुरू भेल। महादेवक श्रृंगार होबऽ लागल। माथ पर चन्द्रमाक मुकुट, सौंसे देह मे विषधर माला, उलझल जटा केँ झाड़ि कऽ फेर सँ बान्हल गेल। नव बाघम्बर पहिराओल गेल। महादेवक रूप अपरूप भऽ गेल। ई अद्भुत बरियाती मैना के द्वार पहुँचल। देवता, दस दिक्पाल, भूत-प्रेत सँ सजल। एम्हर हिमालय बरियातीक आगत-स्वागत मे लागल छथि आ ओम्हर माय मैना अपन जमाय केँ देखऽ लेल व्याकुल छथि। पहिने एलाह गंधर्व लोकनि आ हुनकर राजा विश्वासु। हुनकर सुन्दरता देखि माय मैना गद्गद भऽ कऽ सोचि रहल छथि जे आह कतेक सुन्दर वर! मुदा नारद कहलखिन, ई सभ गबैया छथि। तकर बाद बेरा-बेरी इन्द्र, कुबेर, सूर्य, चन्द्र, ब्रह्मा, विष्णु, बृहस्पति आदि एक सँ एक सुन्दर बरियाती अबैत गेलाह। आ नारद बेर-बेर मैना केँ कहथिन, महादेव हिनको सब सँ बेसी सुन्दर छथि। मनायन गुमाने फाटि रहल छथि आ सोचि रहल छथि जे जाहि वर लेल गौरी एतेक कठिन तपस्या केलनि ओ निश्चिते अत्यन्त सुन्दर हेताह। हुनकर मोनक भाव बुझि महादेव केँ कौतुक सुझलनि। ओ धेलनि अपन रौद्र रूप। सभ भूत-प्रेत बिहाड़ि जकाँ हहुआइत आयल आ तकर पाछाँ अयलाह महाभयंकर भोले दानी बनि कऽ। मसानी बसहा पर चढ़ल पाँच मुँह, तीन आँखि, 10 टा हाथ, शरीरमे भस्म रमौने, कौड़ी आ शंखक गहना पहिरने, माथ पर चन्द्रमा सजौने, एक हाथमे खप्पर आ दोसर हाथमे तीर आ पाँचम हाथमे त्रिशूल, सौंसे देह पर नाग लहलहाइत, बाघम्बर लपटने आ डिम-डिम डमरू बजाबैत। एहन विकराल रूप देखि मैना ठामे खसि पड़लीह आ विलाप करऽ लगलीह आ छाती पीटऽ लगलीह। कहुना कऽ हुनका होश मे आनल गेल। आक्रोश मे कखनो नारद केँ उपराग दैत तँ कखनो सप्तऋषि केँ, जे विवाहक प्रस्ताव लऽ कऽ आयल छलाह। ओ अड़ि गेलीह जे किछु भऽ जाय हम सुकुमारि धिया केँ महादेवक संग विवाह नहि करब। सभ देवता मुनि मिलि कऽ मैना केँ बुझाबऽ लगलनि जे अहाँ अपन भ्रम त्यागू। तीनू लोक मे हिनका सँ श्रेष्ठ क्यो नहि अछि, सुन्दर क्यो नहि अछि। हिमालय सेहो बड़ बुझौलनि। अपन माय केँ विकल देखि गौरी मने-मन महादेव सँ विनती करऽ लगलीह। संगहि देवर्षि सेहो नेहोरा करऽ लगलाह जे हे महादेव, बहुत भेल, आब एहि रूप के छोड़ि सुन्दर रूप धरू आ गौरी संग विवाह सम्पन्न करू। तखन महादेव अति सुन्दर रूप धेलनि। हुनकर रूप देखि मैना सेहो गदगद भेलीह। हुनका रूप आ अलंकारक वर्णन नहि होअय। सभक आँखि चोन्हरा गेल। मैना अपन सखी सभक संग हुलसि क परिछनक डाला सजा महादेवक परिछन लेल विदा भेलीह। सभ मिल मंगल गीत गाबैत महादेवक परिछऽ लगलीह। परिछनक बाद महादेव विवाहक मंडप मे अयलाह। पिता हिमालय गौरीक कन्यादान केलनि। ऋषि सभ विवाहक पद्धति पढ़ल। अग्निक आवाहन क हवन भेल। पूर्ण विधि-विधान सँ विवाह भेल। देवर्षि सभ वर-कन्या केँ आशीर्वाद देलनि। हिमालय बरियातीक स्वागत मे कोनो कमी नहि केलनि। जतय साक्षात् अन्नपूर्णा छलीह ततय कमीक कोन संभावना? जहिना रंग-बिरंगक बरियाती तहिना रंग-बिरंगक ओरियान। समस्त बरियाती प्रसन्न मोने हिमालय केँ आभार व्यक्त केलनि जे धन्य अहाँक पुत्री कि हम सभ एहि दिव्य विवाह समारोह केँ देखलहुँ। आइ सँ जगत पिता महादेवक पत्नी बनि अहाँक पुत्री सेहो जगत माता कहेती। आइ हमहूँ सभ आश्वस्त भेलहुँ जे तारकासुरक आतंक सँ हमरा सभक रक्षाक बाट खुलल। माय मनायनक करेज हर्ष सँ उद्वेलित छल। ओ कर जोड़ि कऽ देवता सभ सँ अपन अज्ञानताक लेल क्षमा याचना केलनि। तखन देवता सभ कहलनि, महादेव तँ सत्यम शिवम सुन्दरम छथि। ओ सभटा लीला मनोविनोद लेल कयलनि। फेर महादेव गौरी केँ बसहा पर बैसा कैलाश विदा भेलाह। गौरी सँ विवाहक बाद महादेव हुनका संग ततेक अनुरक्त भेलाह जे हुनका लऽ कऽ निर्जल वन मे काम-क्रीड़ा लेल चलि गेलाह। ओतऽ ओ बहुत दिन धरि जखन संयोगरत रहलाह तँ देवता लोकनि चिन्तित भऽ कऽ ब्रह्मा लग पहुँचलाह आ पुछलनि जे गौरीक सन्तान केहन होयत? ब्रह्मा कहलखिन जे किछु होयत नीके होयत मुदा जँ गौरीक पेट सँ सन्तान होयत तँ ओ समस्त संसार केँ खत्म कऽ देत। तेँ अहाँ सभ जाउ आ वन मे खूब हल्ला करू जाहि सँ कि महादेव केँ तंद्राभंग हेतनि। ब्रह्माक विचार सँ सभ देवता वन मे जा कऽ खूब हल्ला करऽ लगलाह जाहि सँ महादेव उठि गेलाह। हुनका उठिते हुनक अंश पृथ्वी पर खसल। एहि घटना सँ गौरी अत्यन्त क्रोधित भऽ कऽ विकराल रूप धऽ लेलनि आ देवता सभ केँ श्राप देलनि जे आइ सँ कोनो देवता केँ संभोग सँ संतान नहि होयतनि। हुनका क्रोध केँ महादेव कहुना शांत केलनि। महादेव के अंश खसल से ततेक भारी छल जे पृथ्वी ओकर भार नहि सहि सकलीह। ओ ओकरा उठा कऽ आगि मे फेक देलनि। आगियो केँ जखन नहि सहल गेलनि तँ सर्पतक वन मे फेक देलनि। वन मे जा ओ अंश एकटा छओ मुँह बला सुन्दर बच्चा बनि गेल। ओहि वन बाटे कृतिका सभ जा रहल छलीह। बच्चा केँ कनैत देखि उठा कऽ लऽ गेलीह आ अपन दूध पिया कऽ पोसलनि। सभ तरहक दीक्षा देलनि। कृतिका सभ हुनका पोसलनि तेँ हुनकर नाम कार्तिकेय पड़लनि। पश्चात गणेश जखन जन्म भेल तँ गौरी शंकर केँ कार्तिकक जन्म के पता चललनि। तखन गौरी शंकर हुनका अपना लग लऽ अनलनि। देवता सभ हुनकर अभिषेक कऽ कऽ अपन सेनापति बनौलनि। बाद मे कार्तिकेय जे महादेवक औरस पुत्र छलाह तारकासुर के वध केलनि। पैघ भेला पर कार्तिकेयक विवाह 60 सँ भेल जे शिशु रक्षिका देवी छथि आ जिनकर पूजा बच्चा सभक छठिहार दिन कयल जाइत अछि। संतान लेल गौरी दुखी आ खिन्न छलीह। महादेव कतबो चेष्टा करथि मुदा गौरीक मोन हल्लुक नहि होइन। तखन महादेव पुछलखिन, हम एहन की करू जे अहाँ प्रसन्न रहब? गौरी कहलनि, हमर पति त्रिलोकीनाथ छथि आ तैयो हमरा संतान सुख नहि अछि। महादेव कहलखिन, अहाँक ई चिन्ता शीघ्र दूर भ जायत। सुपूर्ण नामक एकटा व्रत अछि जे माघ शुक्ल त्रयोदशी सँ शुरू क क एक साल धरि लगातार कयला पर सब मनोकामना पूर्ण भ जायत। महादेवक आज्ञा मानि गौरी नियम निष्ठापूर्वक व्रत धारण केली। जखन एक साल भ गेल व्रतक त शंकर भगवान गौरी संग पुनः कैलाश पर एकटा सुन्दर सन निर्जन स्थान पर भोग विलास करय चलि गेलाह। देवता लोकनि जनैत छलाह जे गौरीक गर्भ सँ उत्पन्न संतान संसार के नाश क देत। तेँ एहि बेर जहाँ महादेवक अंश निकलबाक बेर भेल, विष्णु ब्राह्मण भेष मे आबि कऽ हाक लगाबऽ लगलाह, माता, हम भूखल पियासल छी। बहुत दिन सँ तपस्या मे लीन रही। किछु भोजन दिअ अन्नपूर्णा। ई सुनि गौरीशंकर जे उठलाह त शंकर भगवानक अंश बिछावन पर खसि पड़ल। तखन आकाशवाणी भेल, हे माँ, अहाँ केँ व्रतक फल भेटि गेल। जाउ घर मे देखू आ आनन्द मनाउ। गौरीशंकर जे घर मे गेलाह त ओछाओन पर एकटा सुन्दर बालक केँ देखि आनन्द विभोर भ गेलाह। कैलाश पर उत्सव होबय लागल। समस्त देव ऋषि ओहि उत्सव मे अयलाह जाहि मे शनिदेव सेहो अयलाह आ अक्षेप बालक गणेश केँ देखि क हुनकर दृष्टि पड़ैत देरी गणेशक मस्तक धड़ सँ अलग भ गेल। हाहाकार मचि गेल। तखन महादेव के आदेश पर हाथीक मस्तक आनि कऽ जोड़ल गेल आ महादेव अमृत छीटि कऽ बालक के जीवित केलनि।